नशा शराब में होती तो नाचते बोतल, नशे में कौन नहीं है, नशा शराब में होती तो नाचते बोतल। तारी वाली तारी वाली तारी तारी वाली गाबो ना जाओ केना गाबै छै तारी वाले तारी वाले तारी वाली मुन्ना बाबा हो जाई जीने में तो हो जाई। तारी वाली तारी वाली तारी पिया दे तारी पिया दे। रुक तू सब एगो बात के गौर कर जे। हां कर दी। हैं ना कर जे ना। हां बहुत साल जे छठ में हां निचका टोला वाला सब यार हमरा माल के छेड़ल के से देखले तू सब ना ना हैं ना ना देखले ना के हमरा छोड़ल के ओकरा के मारे से ई सरदारी यार हम कुट्टी कुट्टी काट देबै। ना सरदार हम नहीं छुड़ाए थे, हम कुट्टी कुट्टी काट देबै, तू सब छुड़ा देली ना तो हम कुट्टी कुट्टी काट देती। जाम पे जाम चले सुबह हो शाम चले, दौर महफिल का तेरे अब मेरे नाम चले, मैं हूँ सब नम की घटा मेरे मद मस्त अदा, मेरी अंगराइयों पे कोई भी होगा फिदा, खुशबू रंगे ही नाव की बिखराऊंगा, ऐसी मस्ती लबों से मैं गाऊं। ये सब तो ऊपर का टोला वाला चारा सब है। देखो तो ऊपर में बैठ के जो दारू गुड़ पीछे से एकरा सबके लाज शर्म नहीं साला के गोहिया छी हम सब बनैले। आए चलो तो देखी छी जाम पे जाम। ए कुछ दगाई दो दबे दबे दो निचला टोला वाला सब निचला टोला वाला सब के बात है के बात है। ये जब मचन्ना बनैले जा जे शौक से आगे पर बैठल टोला निचला टोला वाला जा नीचा बैठ के कर जे करेगा नीचा बैठो नीचा देखा तो ई बांस बांस वाला बांस ना ई घुरन काका वाला में के बांस घुरन काका वाला में अपने दुल करा लाल रही कि ना काट कर मार करवा तू सब मार करवा ई बांस वाले तोहर हां हां ये जो दिया हमर है ओ हम दोनों करा कटले रहिया ई घुरन काका वाला में के है बट भैया मार न रास्ता मार मार कहां चल गया तू सब? अरे मार फंस गए छोड़ावा न करे छोड़ावा। ये सब जब मार करे छै हम कहै छी मचन्ना हमर बनैले हम छी बांस के फाड़ के बत्ती हम चिकले बत्ती हम चिकले बनैले भला उ है बाप रे ब्लड प्रेशर हाई करवा दे तो फरछाबी के मन हो ना फरछाबी के मन हो ठीक है। कबड्डी खेल के फरछा ले कबड्डी खेल हम पावर चल कबड्डी खेली एक मिनट एखन पाइ कपनियो सब मारि ले छी साफ सब फूल पी ले अने बैठ के मार डंडा पार अबै छी डंडा पार किनका हमरा दा किनका हमरा दा हम पी लेली पीवा ना पी लेली। सुन मारबो कर छै दोगरा के देख लेबी सर के आगा पीछा साग गोड़ खा के घीच देवे क्या गोली मार बियर के बढ़िया आउट होइए ना त आउट होइए जे सब आके पीत रहिया तू चल पहले फरछा ले छे तब पियब आके आउट होती ठीक है ए कारल चल गेल कारल चल गेल रे साला मार हो त भागी छ तू माल रहली फोन कैले माल रहलू फोन कर साला माल माल के चक्कर में अभी हमरा सबके जान मर जैते न रहलो सब छोड़ रहलिए के बेरा टैक कर देलो चल चल चलू कथी बाजी लगले या कबड्डी में ओकरा हरावे के तह तोड़े के ठीक है हां चल चल मार चल चल मार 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 आ रहल छी आ रहल छी जल्दी जल्दी मार मार तोरा के चोरा के देख पता नहीं चले ओकरा सबके चल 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 धरू न बोतल धरू न तो चल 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 हां निच काटो वाला साहब डर लागल हां एला सीमा तिमा सब धर ए तोरा डर लागल। से रहता हूं आ कमजोर के रे भागल नु अरे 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 रुक बोलाबी छौ चल आई फरछाइए ले छी आओ आई फरछाइए ले छी हां क्या थे पहले ए रुक टॉस करना पहले के आता है ठीक है टॉस कर टॉस कर टॉस कर ए एम्पायर किधर है एम्पायर इधर ए जो टॉस कर जो टॉस कर देख हम कहै छियौ से होतौ ई माल हौ आ ई बेगर माल हौ त बोल माल कथि ले चल ई बेगर माल हलौ आ तू हमरा सब कहलो तोरा सबके एगो चांस देलियो ओनिया से भेजा भेजा सोच जे पर फरिन जी का लपैक लियो छोटे ना एको दे तो गावे नी आ ना अरे बाबू अरे हां कनी जा जा छे जो ना दे में घूल दे ले जा मार का दूंगा के भभका के है छोरिया ना ना तो भभका के ना ला कबड्डी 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 करै छै कबड्डी देखली जेहने अलिया तेहने राख देलिए घर में की बात हां जो एगो के मारे के जो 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 के मारी के आई जो इमल उमल इमाल उमाल ए जेना तोरा लगा हड्डी तेना तोरी हड्डी छोरिया ना रे पकड़ हड्डी तो जेहने हड्डी तोड़ ले तेना हड्डी तोड़बो आउट निकले आउट भागल आउट भागल चल जो भाग ए आउट भागल ए चवनिया रे कनी चल जो ना तकै छै कदी जो गिरा के ये सीधे चवन्नी के ठन्नी बना दे छिया अरे चवन्निया जा देखो देखी तो देखी तो देखी तो अरे नहीं आता नहीं आता साला चवन्नी से आउट हो गेल चवन्नी से 1 रुपया हो के हैं एको पुआ गोसै ओकरा दे में देखी तो तैयो छोरा के आउट करके भाग गेलिए ये बात एकर हमरा गड़बड़ लगे ओकरा भाग लियो छोरा साला खाली माल के चक्कर में रहै छै रे माल के चक्कर में आधा पुआ गोस ले हंसी तरह चक्कर हंसी जो बैठा बुआ बैठ इस गाड़ वाला बड़ा तू अभी छियो अभी छियो तू जो तू जो सुन और बात सुन चार गो से कम के मार के नहीं है ठीक है मार के चारू के गिरा आ न जो तोरा से होते ना तब ये नहीं सोचे बरोक लेसनर के जोतबी ठीक है। बुझली तू जो अभी अभी जो जो ई मालो ऊ मालो करते जो ना। मार ऊ मार ई मार ऊ मार ई मार हां करम मार रे सब नशा खत्म भ गेलै अरे तीने गोरा रहि गेलै आब तोरा की ताकत हौ हम तो पीले छलियै तब काटल गेल काटल गेल रे फेंकना रे केने छै जोता आ एगो गिरा के एगो के गिरा के कहिए गिरा के कहिए आ ना चम्मच में घी गोरका के माल के I love you जा जा के जा ए केना बुझा लो देखी केना बुझा लो के ताकते ना है ताकत सीध हो जतौ ताकत हेबे न करू हमरा देखू त मुर्गा जी का जे डंडा पकड़ लेबी त फरफराउ देबी एकरा सुना हमर बात सुना तू जा जाइ छियो आ चार गो के खिसेम त लेके आइया बच तू एगो बच गेल छिया जा जा तू जा कबड्डी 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 आ जोर से देखिए ताकत तो कम होवे कबड्डी कबड्डी ला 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 रे गेलो रे गेलो केना बुझालू कोना पावर रे काम ओकरा कात में बैठा कात में बैठा बैठ कात में सब कहीं के एक बेर मला टाइगर भाग गेलै। अब 3 गो उहो रह गेलै आ 3 गो रह अपनियो सब छी है कि ना ओने से खाऊ आबे के आ चलिया अब तू गाड़ी रह न तू रहबू तब न खेल जमते आ क्या तो डरा गेलै की देखिए ई छोरा के बेसी दूध राची पी ले चम्मच में घी देखियो मार के आए चल पकड़ाओ पकड़ाओ बोल देले हां का बोल देले आओ जाके चल भाग भाग बैठ ए अबै छियौ हम अबै छियौ कबड्डी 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 आ साइड कर एकरा आउट भेल जल्दी से साइड करा सुगा बनी छै जैकेट पेन के सुगा आ अब केला लगा ले आ न देख तीनू के उठा के लिए अब तारे के बेर में तीनू के छोड़बो ना रुक अबै छियौ जय भगवान नट ई तो चुपा लियो हां चुपा आओ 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 यन्नी सब निशा तोड़ ठीक है ठीक है सुना ना टेंशन लेबे के कौन बात है कौन बात है टेंशन नहीं लेके फिर बिहानो मैच खेलबे खेलबी खेलबी साला सब 7 आदमी रहला अपने सब 4 आदमी बाहर गेलिए हार गेलिए 10 आदमी लेके काल काल फेन खेलबू तोरा चल 10 आदमी लेके है काल खेलबा आ ठीक है चल एखन पैक मार ले मार टोल के आदमी साहब कहियो जीतता है बड़का टोल से आप सब दिन के ले लू गोहिया अपन अपन टोल के भागला ए चल दू पैक मारी छी बोलता तो बंदरी मोड़ दी है दू पाइप चालू दू पाइप।